ससुराल जाइ छै सोने सद लए लेने छी टब अंगूर ऊपरसँ टब आ भीतरमे अंगूर देखै छियै केना के नहि विदाइ कए दै छै आ रामलाल अपना घरे दरवाजा पर चलि रहल छी ससुर ससुर गो विदा नहि करबी बो हमार जीत तोहर सही तरीका से बात मानते सब हमरा माय का धान काटैत काटैत देह पर खल्ला उड़ि गेलै एहि बेटीके रखना जे विदाइ नहि कए दै छै अय मजा चखल ए बाप रे कते धार तार सब अथी भऽ गेल छै ए ससुर ए के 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 एलै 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 हमर माथ के कपार एलै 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 हमर दिमाग काटै लए एलै जना जमा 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 करे या जमा हट ले रहा हमरा दूरा पर ढूके के हिम्मत केना भेला तोरा ढूसा काट देबो दारू से दारू से गाड़ी दारू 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 जे बेटी हरान दे से भाई के लिए हालत अथी आयल छै हमरा दूरा पर के लाबे के कोई अरे हिम्मत सने भेला हमरा कनिया के खूब मन पड़ै छै ई हमर बाप रे बाप, मन बढ़ के तऽ घिटुमा भऽ गेल छै मन आबै छलै आन बेर केहन आबै छलै अबरी देखा तऽ केना मातल गेलै हे दुई बरिस से जे विदा नहि कए देलियै तोरे सामान छै ई दू बरिस की अब जिंदगी भर नहि जेतै एकरा दुआरि पर नहि जा देबै बेटी के बड़ मार मारै छै आय दारू पी हम कऽ। लए के जेबै फूलमतिया के नहि जा देबै हम नहि जे हिम्मत देखी ने हम कहै छी सुधरल है बाप देख सौंसे बोतल आ ई देख कहै छै चखना लऽ के एलियै इएह छै सनेस इएह छै धी जमा के इएह छै लऽ जा तू अपन ले बाप के दिया खेतो तो अपने में अपना सनेस का कुछो कर हमरा अखनी विदा कर केहन जमाना चलि एलै बाप हे भगवान हो हे फूलमतिया। जेतै फूलमतिया फूलमतिया विदा करबी बुढ़िया की देखबी तू तोरा घर में नहीं जा देबो हमे हमरा बेटी का बड़ दुख छै तोरा घर में हमरा घर में आय जेते आय नहि जेतै जिंदगी भरि नहि जेतै हमर बेटी के करम फूटल छलै से तोरा से बियाह करा दे देखै छ दिने देहा देखै छ हे भगवान देखै ला तोही ना गेल रहा देखै ला कहला बड़ी स्वर्गर छै बड़ी सुंदर छै देखै में एकदम ए आ तोरो भाई सरवा गेल छलौ ने सरवा हमर आय, भै गेल रहे तू गेल रहे ना तोरा नाक में गोय गेजर निकल तोहर रहे भाई गेल रहे करे ला हमर सरवा पैसा खा के हमरा में का भंसो करते अंगना में धानो काटते गोबरो फेंकते भैंसो के अमल करते तोहर बेटी इतना आबि रानी बनल छै ई खातिर बियाह कर लिया रानी बनतै नहि हमर बेटी है तऽ रानी नहि बनतै आय, हमर बो है बो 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 तोहर से पहिले हमर बेटी कहता कोन दशा कऽ देने छलै बौआ ई के तऽ हमरा दुआइरो के घिना देलकै हमर समाज के लोग देखतै की कहतै केहन कन्या गे फूल मसिया केलकै। कते दारू पी के आ रामलाल लए के जेतो हमरा नहि जाय पूरी हमरा नहि जाय नहीं सने नहीं नहीं लॉग में जाए के काज नहीं छै लॉग में देखी दारू देखी पिए छै देखी ई। देखी बाप रे बा हे ना कटा के छोड़ देला हमरा दारू तो ऐसे- दैया जे घर में कुछो न छै जरल खुदियो न रह देलकै दारू दारू नहि ए कटा जाय जाओ हट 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 ओई कात नहीं जो ना दारू कहिया से पिए ला सीख गेलियै दारू नहि खो बहुत चीज भांग खेबै गाजा पीबै ए हट ले रा हट ले रा हमरा बेटी जा सटे ला रे धैले छै धाड ने बुझो माथ में छोड़ दे सुता दियो नहि, नहि, नशा टूट तोरा जेतै सब बियाह तियाह नहि चलत। सुता दे देख ओ शाबाश देख छोड़ दे बाबू नशा टूट जेतै चुप नशा टूट जाइ छै मारि मारे छलो बिसरि गेलै अपना मत में नहि छै देखै छ पहिने मौत में की देख केकर चप्पल पहिन के आले होश में छै होश में देख माय के चप्पल चप्पल पिन के आले अपना माय के चप्पल छोड़ दियौ। कलर ढुकल रहो एकटा जूतो कीन के पिनती तू नहि जो ससुरारि सटै गेली। छोड़ दे बाबू सुति रहतै नहीं तोर मारतो गे अपना मती में नहि छै देखै छी एकदम मार डर छै मार नहि बिसरि मारतै, गेला छोड़ि तू दियौ ने। मार बिसरि गेला जे कोई न करे से कमाल से करे से राम राम रामलाल के जे ह रुपया कहीं बाबू दुल्हे तो जे मार लगे की हेतै फेर वएह न रखतै। लेप गा धरतै। फूल मतिया, तोरा बाप प्यारा छौ कि तोरा घर वाला तोरे प्यारा छौ? बाप बाप हमरा कहले जे बजे के हे हमरा दूरा पर दैया। नहि जो मुंह कान फोड़ि देतौ गे, देखै छी सोहर केना ना केना सब विदा करबी कि खींच लियो? हाँ, ए, ये ये देबो तोरा, आबै आबै कनी हट ले, हट ले रे, हट हट दे। तोरा कहै छौ, सुनो नहि सुनै छी। ससुर जी, कहै छै। ससुर जी, ससुर जी, सुनो ससुर जी, अब जिद छोड़ा, दारू पीने से की हेतै? मान मेरी बात, बेटी के कपार फूल मतिया तो जाएगी चल सुत। राम लाला सुति के रहतै बाबू, साथ। रामलाल की रामलाल के बापो संगे नहीं जेतै। बुझला के तोरा बुझाइ छौ की तोरा तोरा बुझा हम ओते कमजोर बुझाइ छियौ? हटू, आँय? ई हमर दुल्हा छै, हम कुछो कर हटू। मार लगे की हेतै? हमरे दुल्हा छै। छोड़ दे ओकरा, पोसाने छै तऽ हमे तोरा कते बेजत हेबै। ए, चल से एकरा हमर हमर छोड़ दे, दुल्हा छी, छोड़। छोड़ रे बाबा, उठै ले एकरा ले जो एकरा हमरा काजो बोली तू। एकरा हम नहि छोड़बै एकरा। छोड़ दिअ ने। कथी के प्रतिष्ठा? दुआर पर जाब के हमरा बेटी के मारे छै, इज्जत हमर नहि जाइ छै। दुआरे पकी हमर बेटी गेल छलै, ओकर प्रतिष्ठा नहि छै। प्रतिष्ठा ला मिला के गप अपना बैठ के करबे के मारना छै। कते मिलेबा? दारू पी के आबै छै दूरा पर। दारू पी के आयल, हमरा बेटी के धाग डंगा लगलै। नीक लगता से कह ना, प्रतिष्ठा तोर चिन्ह छ। गाम घर के आदमी हमर बेटी के लाज है जो तोरा कह छी। छोड़ दे, एकटा घर वाला एलै, की कहै छै समझ ला। समझा बुझा के उठ, चल, सुत रह, उठ ना। नहीं समझते, आब नहीं समझे वाला गाम के गोड़ा लोग के राखा, तब गप करबो। समझे वाला प्रतिष्ठा नहीं छ। मुझे बौआ, पीने यहाँ का का जाने अच्छा, आप लोग शौक का जाने अच्छा ना। नहीं, देखा बौआ, तोहर बात मानै छियै। पीता हो गम भुलाने दियो हम दारू पीने छै बाबू, छोड़ दे छोड़ ना। दे, ठीके कहै छै। सुनते हम। सुति रह, तकरा से गप करी, नशा टूटतै तो। एकरा समझा बुझा के दुई गोड़ा राख के घर में कल पर पर दे मारनो से से कह। सुना से ना, संभव हमरा मन छै एकरा मारी पीटे कहता। चल सुति रह। हमर बेटी के हालत छले बनेने। भाईजी, ई तरीका लेकिन नहीं भलो जब प्रतिष्ठा गाम के समाज के जना चोरा मारना से भाईजी! तो बात भाई जी एकरा मिला के तेला कहिया हमर गप सुनो जे, हमर माय असगरे खाना बनबै, असगरे गोबर फेंकै छै, असगरे माल जाल के करै छै, अतः धान काटै छै। एकरा संगे बियाह करके कथी खातिर हरदम लहरे में रहेला। हाँ, मारल गई तब भागि गेलै। आँय, एकरा आबै के मन छलै कहता कोई आब अपना सौसरा जाइ छै तऽ ई सौसरे करे अखनी जाइ तऽ छै। इना शाम जरा बैठ के गप के एकरा करनी बकर में आइ एते खटै छै, हमरा बेटी के मारै छै। नहीं मामा नहीं मने एकरा मिला जुला के बिठा के सुझा के एकरा बिदागरी क्या द अखनी नशा न लगल छै। नहि हेतै बिदागरी, आब नहि नहि हेतै। हेतै कहियो। ले गए। हैं एना तऽ दारू पी के तू आबै छै जानी अहू से इज्जत प्रतिष्ठा में पड़ै छै ने आ तोर तोर मारै छै एकरा। 25 ई बेर तरीका नहि ने विदा भेलै। करबे जाइ छै, 25 बेर ले के दै छै विदा। ई तरीका नहि ने भेलै। देख बौआ, हमरा मन नहि ने होइए से बेटी हमर सब दिन घरेमे रहै। आँय, हमर धन तऽ नहि छै, आ पहुँचा देली जब हम विदाइ कऽ देली तऽ हमर तऽ नहि ने रहलै, लेकिन जकरो छै, लेकिन तऽ बेटी तऽ हमर छै ने। जहिया से हमरो बियाह माया शादी- मोह लगै छै ने बौआ, एना जे मारि के छलै पठौने कहता। जहिया से बियाह शादी कए दै छै तहिया घरे वाला रहै छै, ओकरा से सब ना होइ छै। लेकिन- तोरा कते दिन तू राखबो, पकड़ के राखबो? से तऽ नहि समझा राखब। बुझा के ककरो काम से बिदागरी कए दह। हँ। भला आदमी वाला बात छ तऽ ई इज्जत प्रतिष्ठा वाला तोहर बात छै, जमा के मारवनी के बात छै ई। से तऽ नहि छै बौआ। समझा बुझा के ओकरा कोनो माँ से बिदागरी कए दह। से तऽ जहिया करब। से बियाह गेल तहिया घरे वाला के उ हेतै। लेकिन एहन रहतै तऽ कोनो बाप अपन बेटी के विदाई करतै? कह तू पहिले। नहि, एकरा से नीक से चीज बुझबऽ पड़तै। घर पर अखनी ने नशा में छै। से बुझतै तब ने। बुझतै के ने बुझतै? आब कोन मारबी कहियो अखन से। भाईजी सुनो हमर गप, हम गया दारू भांग कुछ होले पिए छलिए, 25 दिन आले बिदागरी घर में ले बिदागरी ले गा की दे। बात छै? ई तरीका छै? केना बिदागरी करै छ तू? दारू पी के आबै छै। टेंशन से दारू पी लिए यार। दारू पी के आबि से पहिने विदागरी क्या तऽ दारू पी के नहि ने आबितियै, ओकरा घरमे बुझा सुझा के करऽ पड़तै ने, विदागरी कर दिअ पड़तै ने। ना बाबू सब अपना लड़ाई राखऽ करे सब, हाँ। छै। तऽ नहि छै कह सुधरि जेतै तऽ खुनते हम विदाई कऽ देबै धूमधाम के साथ बौआ, हँ कि नहि? आब तू नशा मे छी, एकरा तोरा की कहबै, नशा टूट जेतौ ने, आब अहिना करबी सब ने, कहियो ना मारबी घरवाली के। कहियो ना, कहियो ना। कान पकड़ेलो। कान पकड़ कऽ आब जिंदगी भर नहि करबै कहि कऽ। अब ऐसा एना करबी तऽ समाज तोरा नहि छोड़तौ, दंडित तोरा करतो। हमरा कनिया गाये तो हम आबै छै तऽ इज्जत प्रतिष्ठा छौ तऽ ओकरा हाथ पकड़े पड़े तोरा। हम जाके ओकरा विदागरी क्या देबा आब? ए, जे हम भेलै कऽ बौआ दै सब छी। भए गेलै। तोरा बात पर हम विदा कए दै छियै, जैसे ही हमरा दुआर पर दारू पी के नहि आबै कहियो हमर। नहि नहि अभी आब। कहियो ना। चल बौआ, आराम कर, कहि मेजबान के आराम कर दे। हम तैयारी कर। आराम करबै, बेटी, हम चलि जेबै लागा। बाबा। आ नहि खेबा तऽ जो अपने घर में खइयो। आदिना से कहियो घुरि गेलै। नहीं चल। तोरा दरवाजा पर हमरा इज्जत प्रतिष्ठा ले रहल। कहाँ दारू पी के किया एलियै तऽ?